गो बौआ? कहाँ एलै आब कोई देलकै पैसा कि नहि देलकै? पैसा के देते हो? न डीह न डाबर न खेत न पथार। छौड़ा के इहो बड़का टेंशन भए गेल। हम कहै छियै रो हमरा छोड़ि दे, आब नहि हमर इलाज कर। ओ हेतै हपले से। बुझबे नहि करै छै। कथी भेलौ बाबू? तू कथी ले हरुआइ छी से कह तऽ। एलै ने तऽ बैठ। कथी ले हरुआइ छी? हमरा रहैत तू कथी ले हरुआइ छी से हमरा कह। नहि बाहर नहि तोरो देखै छौ फिरिसान, हम तऽ मरिते छियै तै बजै छी। आँखिसँ लोर जाइ छौ, आँखिसँ लोर जाइ छौ। कथी ले लोर चुबै छी से कह ने। हम तऽ कहै छियौ पैसा भए गेलौ। छोड़। भए गेलै, व्यवस्था भए गेलै बाबू। भेलौ आब बाबू तोरा पैसा रे? हँ भेलै, भए गेलै बाबू व्यवस्था। तोरा खातिर हम जे नहि कोइ केलकै से हम करबै गो। बाप छियै ने बाप, दुनियामे कतऽ भेट के देलकौ पैसा रे? छोड़ ने बाबू, कोइ देलकै? तोरा काम से ने काम छौ। नहि गो बाबू, एकदम कहने जी एहन दुख में उ टका दै वाला के भगवान छी हमरा जे अते दिला? पैसा तऽ नहि देतियै कोई, लेकिन एकरा केना कऽ के देलकै? डेढ़ के डेढ़ देलकै लाख बाबू? टका लोग दिए सकते के छल? रामचंद्र भैया देलकै। रामचंद्र। गो बाप गो रे बाप रे, उ पैसा तऽ ककरो एकटा दैत बीड़ी नहि दै छै पिए लगो ककरो गो बाप। नहीं हेतौ आब हमर इलाज। जेहन घरे के नाम कही जे उ फुटै कौड़ी तक नहीं दे वाला। देलकै बाबू को, देलकै लए ककरो के लोग है, जे लोग एकटा खैनी नहि दै छै ककरो लगा कऽ से उ पैसा देतै, से उ पैसा दै वाला ओकरा पर भरोसा राम नहि। करो, हम मरि जाब नहीं चिंता छै, लेकिन तोहर दुख हम नहीं सह। देलकै पैसा बाबू। तोरो से झूठ बजबो? कहियो बजलियो झूठ अखनी तक हैं? की कह के देलको? कथी कहली जे उ तोरा टका देल? छोड़ न, जे कहे करे से कहलिए। अरे ओते तू बाबू। टेंशन नहीं न ले। तू तो अंतिम चरण में छी, तू कथी रे ओते टेंशन ले? हम मरियो जाब तऽ दुख नहीं है, लेकिन तोहा अपन कहानी हमरा कह तब हम बुझबो। अरे कान ने बौआ, डीह दिन लिख देलही रे बौआ। ए तू ही जे कानबी तऽ हमरा के केना के रहब? मरलो में नीक हैत हमरा। बाबू, गेलिए ने ओकरा ला। नहीं तऽ कथी चुप लऽ ने, कथी लऽ कानै छी? चुप ना। कह ने। चुप चुप नहीं। हम छेबे केलिए, तू कथी लऽ कानै छी? चुप कर ने गे। नहि कान बाबू है, जे भेलो से हमरा कह। कानना से हेतै, हम कही ना। दुख बेमारी में छी, हम कानबे नहि करै छियै। तू कथी लऽ कानै छी? बाबू गो। आँय? गेलिए ने ओकरा ला। हँ। कहलिए जते पैसा लेबे तो दे देबो गो। देखी तऽ नहि तऽ दादा कथी कहै छै हे काने लगे। चुप नहीं कान, नहीं कान। ओहिके लागि कहलकै तोरा एकटा शर्त मानऽ पड़तौ। कोन शर्त छी? कहबी तब ने बुझबै। कानबही तैसँ हम बुझि जेबै। खोलि कऽ कहे हमरा, कह नीक बजाय की कहल? बुझबै हमरा आरके आँय? हमरो मन मे जतऽ तऽ इलाज करायब, न तऽ छोड़ि देबै। कहबी तब ने। कहलकै तोरा पैसा एकेटा शर्त मन देबो, तू हमर बहिन से प्रेम करै छी ने? हँ। कहलियै हाँ भाईजी कर। कहलकै ओकरा नजर से तू चलि जेबही कतौ तकर बादे तोरा पैसा देबो। ओकर गाछ छोड़ऽ पड़तौ तोरा। बाप रे, सुनही हमरो, तोरा हम ई कहने रहियो ने जे पुतोहु ओहने होना चाही ओकरे ला। पैसा नहि हमर इलाज नहि कर, हम नहि करब। कते दिन जीवे? नहीं कान, पैसा हम नहीं लेबै, वएह कनिया करबै हम। कते पैसा दिन नहि जीवे? लेबै। हमरा खातिर कथी लए कानै छी? तू अपन जिंदगी नहि बर्बाद कर बाबू है। नहीं कान, नहीं कान। हमरा वही हिम्मत ठीक रह जो पुतोह चलि हेतै ने देख लेबै, वएह नीक हम। बाबू को तोरा जिंदगी से बढ़ के हमरा नहीं छे प्यार को। नहीं गो, हमरा जिंदगी में प्यार यऽ जे हमरो पुतोह चलि आयल। हम नहि इलाज करबो, हम टका नहि लेबो। बूढ़ छै, मरि जेतै तऽ मरि बाबू जेतै। बाप के पुतहु बचा करबै लेबै वएह। तो बाप बाप छी सब खेला दुनिया कर में यार जा। लेकिन हाँ, यार प्यार से बुझिया ने। प्यार तो बहुत छै गो, दोसरो तेसरो से प्यार। ठीक है, जाते रहो, बहुत नहीं कान है, की करबी हम? अहाँ के छै रामफल का? हम ओकर रामखेलन को माय छियै। मैच मैच पर के छियै? बैठ दैया, बैठ ना। ना बस पर लिअ से कार्ड, हमर शादी छै की अगला महीना में 10 गो। ए, ए, ना हैया सुन। बौआ रे, हैया देखो, पुरो बाकी छियै। की देखबै छी? सब सब परिवार कहली ना, पहिले जाइ छियै ना। ए दैया, ना बैठ बैठ कहै छी। जाइ छियै। आना, सुन ना, सुन ना, बैठ ना। या ना चल रहब तऽ हेतै। अगला महीना में 10 तारीख के बियाह छै हमर। ककर बियाह छियै? हमर। मतलब तू तऽ राम खेलन के चाहै छल ने। जकरा हम शांति से ना करले वो वो ना उ गेलै हमरा भैया के हम बियाह तियाह नहि करबै। हमरा कनि उठा दे दे रति। के धन दौलत से बियाह करे अथी करै छियै। कथी भेल तऽ या बैठते बैठना बैठना सुन। कहै छै हमरो दुख केना बुझल की भेल? तू नहि खाना तऽ सुनही ना। अबे राम अरे चुप तऽ मुँह बंद कर तऽ। चुप न बह, की भेल कनि बजत? गेलै ओकरा से बहुते दिल से मना करै छलियै। हँ कह ने तू, हम सब दुख दर्द बुझै छियै। हम भैया लग जाके कहलकै कि से हम ओकरा से दुलारी से हम लव नहि करै छियै। तऽ कथी हम से? दौलत से लव करै छियै, हमरा धन दौलत चाही। हमरा कहबह तऽ हमरा हमर एते विश्वास छह। हमर एते चिकन भैया छै ने, चलबे करल छै। तोहर भैया सबसँ बेकार ए। बाबा चुप न बा, ए। भैया केना नहि बोलो ना। हमर बेटा कानै छै तोरे दुख लए कऽ। वएह हम शोक घरमे से वएह मरै छियै। चिंता से शोक से कानै छी। की कहलका तोहर भाय एतना? की कहलकै? तू हमरा बहिन के छोड़ि दही, तोहर जते संपत्ति टका पैसा लेबही तू हमरा से लए ले, तोरा बाप के इलाज कए दै छियौ। ताहि खातिर हमर बेटा राखि लेलकै, आइ कानै छै हमरो भीतरी कानै। हमरा सामने तऽ भैया से गप नहि कहलकै कहनो रे दैया, हमरो सब दिन चाहे छै जे इएह पुतोह हमरा कहलकै चाही। छोड़बिही तब टका देबो संपत्ति देबो, नहि छोड़बिही तब नहि देबो। तऽ से बेचारा सब कथी लए मोन नहि कहि, अपन दुख सुख बस सच सच छै बा। सब छियै। नहि कहि। तू हमर धिये पुते हो, धिये पुते आब मरैयो अवस्थामे हम झूठ बाजबा हैं? पूछ हमरा बेटा से सही छै गप एहन छै। एहन गुंडा हम मरि जेबै नहि छै दिक्कत, हमर Yes. बेटा हंसी खुशी रहना चाही। सच्चे में सच गप छै। बाज ने तोरा बाज, कथी कहै छौ हम नहि इलाज। बाबू। हँ दैया, तोरे भाय होते खेला केलकै हमरा बेटा के। अपनी रोनो मन हमर बेटा एलै, सब दिन विश्वास हमरा बेटा के जे हमरा चाही तऽ दुलारिये, आ हमरो के विश्वास रहे। हमहूँ कहै छलियै बढ़िआँ छै। तोरा कोई गलत फहमी में बुझले, हमर भैया बहुते मानै छै हमरा। आब केना कऽ कहबह तोरा? ए जब तोहर भैया एतेक एकरा से कहा सुना लेलकै तब जाके कहलकै तोहर बापके इलाजमे जते टका लगतै हम देबो, एको टका घुमा के नहि लेबो, लेकिन हमरा बहिनके नजरमे तू कहियो नहि आबी है। हँ हैं? ओ की बहिन कहबै? दिमाग से निकालि दही हमरा बहिन के से कह। मरे अवस्था है हम झूठ बाजा। अखन कते हमर बेटा कानै छै हैं? ओहि खातिर नहि लगै छै, सच में लगै छै हमरा भैया गलत कुछो अते कोई कानलै या। हम जखनी कहलकै तखनी हम मनमे कुछो खुटकै छै, लेकिन की करबै? सुन के छी, सुन के छी, सुन के छी, सुन ना, सुन के छी। अनिया कते लामन पड़ गेल छै कहता। की करबै एहन जिंदगी जी। सच में कहता, सच में भैया कहला। गरीब भेनाइ एहन बड़का गुनाह छियै, एहन बड़का खराबी छै। गाम समाजमे गरीबके जियैके कोनो अधिकार नहि छै। अखनी पैसा खातिर हमर बाप मरि रहल छलै। यहाँ हालत गेलहुँ हम, कहलियै भाइजी हमरा दिअ 1.5 लाख रुपैआ, जते दिन हमरा नौकरी करऽ पड़े कए कऽ हम सधा दे। हमरासँ एगो शर्त राखलक जे हमर बहिनके सोझामे तू कहियो नहि अबी। आब बापके ताकबै कि हम यहाँके ताकबै? बाप तऽ आखिरमे बाप छै। दुनियामे लड़की बहुत छै, ककरोसँ कए लेबै, नहि हेतै लिखल तऽ नहि करबै। सुन के दाँव कोनो अथी नहि करले बुझलियै ले, चुप आब नहि कान। सुन के जी आब ना बुझलियै, हमरा राखबै ना? यहाँके तऽ हम जतऽ रहबै जेना रहबै भीख मांगऽ पड़तै, ताहि हिसाबसँ हम राखबै। नहि छोड़बै कहियो? कहियो जिंदगीमे साथ नहि छोड़बै। नीके रह बाबू रे, जब हम नहि आशा करू जा बहुत। खूब नीके रह, खुशी रह। इएह तऽ निमाहर कोनो। हम सोचने रहियै कि भगवान भैया ना हमर भगवान छै, हमरा लिए तऽ भगवान नहि जी, ओ शैतान जी। मेरा बाप मरि गेलै ने, ओ भैया पोसरे पड़े मतलब हमरा लिए भगवान छियै, लेकिन भगवान तेहन शैतान निकलल ने भैया, हमरा तऽ घिन आबै छै ओ भैया। हमर यहाँ प्यार के दुश्मन छी। जे प्यार के दुश्मन ओ दुनिया के दुश्मन। तऽ लिए ने, आब हमर बेटा पुतोह भेलै ने, खुशीसँ अपन बुढ़बो हेतै, ओहीमे बुढ़बो जी जेतै। ले चल मैं खुशी खुशी में या ठीक है चल।